अवैध तरीका सँ नेपाल जेबाक क्रम में इंडो नेपाल बॉर्डर पर एसएसबी गश्ती दल दू गोट विदेशी महिला एकटा भारतीय युवक के पकड़लक अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में एसएसबी गश्ती दल सीतामढ़ी जिला से सटल भारत नेपाल सीमा से नेपाल जाइत दूटा विदेशी महिला आ एकटा भारतीय युवक के गिरफ्तार केलक अछि। आ खबर ई छै जे पकड़ायल विदेशी महिलाक पहिचान उज्बेकिस्तानक जुमाना जरोबा रेनो आ रूज मेटोबा ओगलिजन के रूप में भेलैक अछि। तऽ ओतहि गिरफ्तार भेल भारतीय युवक सीतामढ़ीक हरिवेला निवासी अमित कुमार अछि। हालांकि पूछताछक क्रम में दुनू विदेशी महिला ने अपन वीजा पासपोर्ट देखेलक आ ने कोनो संतोषजनक जवाब देलक। से अंत में एसएसबी तीनू नागरिक के सोनवर्षा थाना के सौंपि देलक अछि। बताओल ई जा रहल है जे दुनू विदेशी महिला भारत के सीमा से नेपाल के सीमा में प्रवेश करै छल, ओहिसँ पहिने एसएसबी एकरा गिरफ्तार कऽ लेलक अछि। आ ई दुनू महिला के सहयोग करबाक संदेह के आधार पर भारतीय नागरिक अमित कुमार के सेहो गिरफ्तारी भेलैक अछि। हालांकि एकरा सब दिस से कोनो संतोषजनक जवाब एखन धरि नहि भेटबाक कारणे पुलिस के शक बढ़ल जा रहल है आ पुलिस अपना स्तर से जांच में लागि गेल अछि। प्राप्त जानकारी के अनुसार भारत नेपाल सीमा से सटे सोनबरसा थाना क्षेत्र अंतर्गत वहां पर 3 लोगों को एप्रीहेंड किया गया है, जिसमें कि 2 महिलाएं हैं और 1 पुरुष है। सभी के डॉक्यूमेंट्स को वेरीफाई किया जा रहा है, उनका सत्यापन कराया जा रहा है कि वो कहाँ के नागरिक थे और वो उनका अगर वीज़ा ओवरस्टे कर रहे थे या नहीं कर रहे थे, इन सब की जांच अभी जांच के क्रम में है। और प्राइमा फेसी जो अभी जानकारी मिली है उसमें वो उज्बेकिस्तान के नागरिक होना बताया जा रहा है, लेकिन अभी उस संदर्भ में जांच चल रही है। वो जांच जैसे ही पूरी होगी हम आपको और तो एकटा बड़का खबर सीतामढ़ी से सोझायल अछि, जैठन नेपाल आ भारतक बॉर्डर पर नेपाल में प्रवेश करैत दूटा उज्बेकिस्तानक महिला के गिरफ्तार कयल गेल अछि। आ संगे एहि महिला के सहयोग केनिहार एकटा भारतीय युवक के सेहो पकड़ल गेल अछि। भारतीय युवक जे कि सीतामढ़ी निवासी अछि, हरबेलाक अमित कुमार के रूप में ओकर पहचान भेलैक अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक और फॉलो करी, संगे मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।